दर्शक दिन प्रणाम। आइ हम बहुत महत्वपूर्ण विषय पर बातचीत करबाक लेल हमसभ आइ उपस्थित छी जे जनकपुरक उप महानगरपालिका वार्ड नंबर 8 के दशरथ तालाब पोखरि छै, ओहि पोखरि पर हमसभ उपस्थित छी। आ खास कऽ कऽ जनकपुरक जे तालाब सब छै ओहि विभिन्न तालाब सबके सुन्दरीकरण अथवा सफाइ सुधर अथवा टेंट पंडाल इत्यादि सबके जे काज राज भऽ रहल छै। खास कऽ कऽ इहो एकटा ऐतिहासिक पोखरि छै जकरा हमरा लोकनि दशरथ तालाब कहै छियै। ओना एकर दोसर नाम महाराज सागर, महाराज सागर दशरथ तालाब। एहिठाम दशरथ जीके मन्दिर एहि पोखरि भीड़के आजू बाजूमे छै, तहू दुआरे जे छै अपनेके एकरा दशरथ तालाब कहै छै। ओना एकटा चीज जनकपुरक जे पोखरि सब छै ओकरो एकटा इतिहास छै, ओकरो एकटा सुन्दरीकरण अथवा हम देख रहल छी एहिठाम पंडालके एकदम व्यवस्थित कयल गेल छै। तहिना कऽ कऽ अपनेके देख रहल छी जे चारू कात जे छै स्टील एल्युमिनियमके काज भेल छै। तऽ कतहु ने कतहु जनकपुरक जे एकटा सुन्दरीकरण पोखरि सबके जे सुन्दरीकरणमे लागल छै अथवा ई छठि पाबनिके अवसर पर जे जनकपुरक जे ऐतिहासिक पोखरि सब छै तहूमे एकटा दशरथो तालाबके ऐतिहासिक नाम अबै छै। तहू वास्ते हमरा लोकनि मिथिला जागरण ऑनलाइनके टी वी के माध्यमसँ अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब, जे दृश्य अपने सब देख सकै छी जे एहिठाम बहुत कही तऽ गम्भीरता रूपसँ ई हमसब प्रत्येक वर्ष करैत आबि रहल छठि पूजा जे हमसब जनकपुरक विभिन्न पोखरि सब, तऽ इहो एकटा दशरथ तालाब जकरा महाराज सागरके नामसँ सेहो जानल जाइ छै। दर्शक दिन हमसब ऐतिहासिक जे दशरथ तालाब पोखरि छै ओहि सबके सम्बन्धमे वास्तवमे ई छठि कते दिनसँ भऽ रहल छै, केना भऽ रहल छै, कोन तरीकासँ भऽ रहल छै, कते उत्साह रहै छै, एहि सब सम्बन्धमे एहि अहाँके एकटा स्थानीय व्यापारी छथिन। मोटा मोटी हमरा बुझाइए जे 20-25 बरिससँ एहिठाम ई दोकानदारी करै छथिन। इनकासँ हम जानऽ चाहब जे वास्तवमे छठि एहिठाम कोन रूपसँ होइ छै। इनका स्वागत अइ मिथिला जागरण ऑनलाइन टी वी मे। पहिने तऽ मतलब एहिठमा घाट साट पोखरिमे नहि बनल छलैए तऽ जाके मतलब एहिना सर्वसाधारण होइ छलै, मतलब 40 साल 50 साल पहिलेसँ भऽ रहल है। 40 साल 50 साल पहिनेसँ पहिनेसँ भऽ रहल है। ओकरा बाद अभी मतलब ई जे ढङ्गसँ मतलब टेंट फेंट लगाबऽके सजाबऽके मतलब ई भेलैए, मतलब तऽ 15 बरिस पहिलेसँ मतलब। जी अपने दोकानदारी कते दिनसँ एहिठाम करै छी? हम एहि कोन पर नहि ओहि कोन पर दोकानदारी करै छलियै हम। बगला बाबाके धर्मशाला एहिठाम छै आ ओहिठाम हमर ओहि काज छलै दोकानदारी, मतलब परशुराम दास बाबाके ओहिठाम मतलब ई पार्क जे बनल छै ओहि पार्कमे हमर दोकान छलै। हमर 2045 से हमर दोकानदारी छै। जी आ छठि पूजा आइए कोन रूपसँ भऽ रहल छै? जेना कहलियै अपने जे घाट नहि छलैए, आब घाट बनलैए, ई कते धूमधामसँ होइ छै एहिठाम? बहुत धूमधामसँ भऽ रहल छै। पूरा घाट भरल रहै छै? अखन तऽ पूरा घाट ई साल मतलब पूरे घाट लागल छै। आन साल मतलब किछु 3 साइड भरल रहै छलै, 1 साइड कम रहै छलै। जी एमकी साल जी तऽ पूरे घाट सजायल छै। छठि पूजा जे होइ छै जनकपुरमे अथवा एहि पोखरि पर रहै छी अहाँ सब, कते उत्साह रहै छी? उत्साह तऽ मतलब खुशी खुशी सब मतलब लोक करिए रहल छै तऽ एकदम जय जय रहै छै। जी खास कऽ कऽ एकर तैयारीमे अहाँ तऽ एहिठामके स्थानीय छियै, कते दिनसँ ई लाइट साउंड पंडाल इत्यादिमे कते दिनसँ लोक लागल है? ई एहिमे 4-5 दिनसँ मतलब पहिनेसँ लागल है। दीपावली से पहिनेसँ मतलब घाट बाँस मतलब फँसाबऽके जी लागल छै। छठि पाबनि जे छै आब विधिवत शुरू भऽ गेलै, अपने सबके व्यापार केहन चलि रहल छै से कहू? व्यापार अखन मतलब कोनो मतलब तेहन नहि चलि रहल छै। तेहन नहि चलि रहल छै, लेकिन एहिठाम अपने सब करैत आबि रहल छी प्रत्येक वर्ष अपने सब छठिो। एना तऽ ई दोकानदारी सब दिन होइ छै, मुदा छठि पूजामे कनि विशेष रहल। हँ, छठि दिन मतलब कनि विशेष रहल। विशेष रहल। दर्शक दिन हमसब एकटा लबकी पोखरि जकरा जानकी सरोवर हमसब कहै छियै नया नामाङ्कनके माध्यमसँ, तऽ एकटा बरलातू यानि कि छठि केनिहार महिला छथि, हुनकासँ पोखरिके इतिहासके विषयमे एहिठामके स्थानीय छथि, एहिठामके बेटी चाटी छथि, हुनकासँ हम जानऽ चाहब कते दिनसँ पोखरि ई पोखरि सुन, ई पोखरि बहुत दिनसँ। कते दिनसँ होते अहाँ सब धिया पुता रही? धिया पुता रही, हम देखनहु नहि छी कहिया खनायल, कोई लबकी पोखरि है। केकरो धिया पुता नहि भेलै कि कथी, तऽ ई पोखरि खनायल है, कोई गोरा खनाय नहि है। आ एहिमे पोखरिमे जाइत छै? हाँ, है कि ए जाइत छै, जाइत है, कमल के फूल है जी। तऽ एकरा कमल पोखरि के नाम से सेहो जानै है लोक। हाँ। चलू, छठि अपने सब कोन रूपमे करै छियै, कथी सब करै छियै? जेना आइ काल्हि खन आइ नहा के खेबै, काल्हि खरना करबै। अच्छा, आइ नहा के खेबै, तऽ आइसँ अरबे अरबाइन शुरू कऽ देने छियै? हाँ, शुरू कऽ देने छियै। कथी सब खाइ छियै एहिमे? एहिमे लहसुन प्याज नहि खैलियै जी, भण्टा उन्टा नहि खैलियै। बादाम के दालि खैलियै, भात खैली मेही के जी। तऽ खास कऽ कऽ काल्हि खन खरना छै, खरनामे की सब करै छियै? खरनामे खीर सोहारी जी, केरा सेहो इएह सुन करै, न्यूज करै छियै जी। सब कथु लऽ कऽ, पान सुपारी सब कथु लऽ कऽ जी, आ तब अथी करै छी। मतलब छठि के आरंभ ओना आइए से शुरू भऽ चुकल? आइए से, हाँ, आइए से शुरू भऽ गेल है। भऽ आ खास कऽ कऽ ई जे खास कऽ कऽ 3 दिन जे ई पाबनि करै छी अपने सब, तऽ सहै छी निराहार, मतलब जल पानी कुछो नहि? कुछो। कुछो नहि। केहन फील होइत रहै है अपने सबके, केहन शरीरमे? बड़ निमन, ठीके रहै है। ई पाबनि तऽ सब कोइ ठंडा दिन रही सब कोइ कऽ लै है, केहुना कऽ भऽ जाइ है। छठि परमेश्वरी पार लगा दै छै, लगा दै सबके। आ खरना भऽ जाइ छै, तकर बाद छठि के जे छै एकदम तैयारी भऽ जाइ छै। तैयारी करऽ लगी राइते से। राइते से। कए बजे चलि अबै छी अपने सब ओहि घाट पर? 4 बजे। 4 बजे भोरे में? भोरे में। चारू कात भरल रहे है? भरल रहे है। बहुत नीक लगैत रहे है? हाँ, बड़ नीक लगे है। चलू आदरणीय दर्शक दिन जानकारी कराबऽ चाहब जे ई लबकी पोखरि जानकी सरोवर एकटा महिलासँ सेहो हम बात केलियै, हुनकर कहब छलियै जे एकरो एकटा अलग इतिहास छै, हमसब धिये पुता रही तऽ एहि पोखरिके। तऽ एकटा चीज हम आरो जानकारी कराबऽ चाहब जे वास्तवमे कतहु ने कतहु, कतहु ने कतहु एकटा इतिहास जनकपुरक पोखरि सबके छै, तहूमे एकटा ई लबकी पोखरि जानकी सरोवरके एकटा अलगे इतिहास छै। आइके लेल एतबे, हमरा मनीष मैथिलके विदा दिअ, प्रणाम।